काल्हि छौड़ा की करै छै जलखै लऽ कऽ नहि ले कहू तऽ अच्छा परेशान भऽ गेलहुँ काम करैत करैत होइए जे हमरा एकदम जनाजा निकलल जा रहल यऽ घाममे रौदो नहि देखै छै आब कखन औतै भूखे पेट में करहा दैया आ उ गाम पर ट्रेन देखियौ अखन टाइम भेलौ तोरा जलखै के। आ कहै छी हम बौदी के आवा या खाला या धरिया नहीं एम्हर आना चाहे में साइड में आना गंदा त है कतो ले कह तऽ अखन जलखै लऽ के लिए की करै छलियै अंगना में आँय गैस सठा देल ह मन पीरा गेल। आइ काल्हि जमाना में चूल्ही में जरना खोचकारा जाय है खोचकारैत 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 फूकि फूकि कऽ मटिया तेल ढारि ढारि कऽ खून कऽ कऽ लऽ लिअ गऽ। आ घर छलो ओतै बगल में गोड़ा राखल छलै ओहिमे नहि लगा देलही आगि तब भनसा भऽ जेतै हेतै नहि। कथी सब लो लेगा? सोहारी आ तरकारी। सोहारी आ तरकारी ओहो देखो मटियाइन ह कि केना हसे काले रोटी लो लेगा। आ ओहो तऽ केना तो के पका देलियै। तोरा कहै छियै बाबू कनि हमरो ले हमरा तऽ कहितो लाजे कुछ सोच ह से तऽ सोचै नहि छह। छौड़ा के मन बियाह करके ना बियाह करे ले हमरा कहै छै तऽ खाली हूं हूं करबह तऽ भऽ जेतै। पाइ कमेबही तब ने बियाह फोकट में पाइ अथी बियाह होइ छै रौ। अब कमाइ छै गेलियै या कमा कऽ 6-7 हजार भेलै आब लेल ह 60 गेला तब हमरा की कहै छ आ कऽ देबह तऽ तोरे ने पुतहुआ पका पका देतऽ रोटी। बुझलहुँ तू सिलियाबै छै गप के की बियाह जे कऽ देबौ पाइ कमा के देबही आ घर सब जे ई टूटल फाटल सबटा छौ उ केना हेतै पहिने बान्ह न घर। तिरपाल टाँगि देबै। कह जिलेबी दोकान करिहे तिरपाल टाँगि के तू जिलेबी दोकान करिहे। तऽ खाइत रह झलकल रोटी। झलकल रोटी लऽ लिअ हमरा घोटत एते भारी कोदारि जे चलबै छियौ ई सबटा जे कमलियै खेत कतऽ सब ओतऽ इएह झलकल रोटी पर हम खेबै रौ आ रहबै। 50 रुपैआ होइ है तऽ जाकऽ दारू पी लै छह आँय आ उ जे पाइ देने रहै तऽ गैस भरैतियै कि नहि। आ तोरा हम जरना पर भनसा कऽ दै छियै जरैक गेला तऽ खा। जनेना चलि गेलै एकर में कतबो समाज दै छियै नहि मानलकै। फोन केलियै 5-7 बेर फोनो के नहि मोजर दै छै। गर्मी से मन खुलि जाइ है आ बुढ़वा और माथा खराब केने है। कहने छलियौ तोरा डीसीए में साबुन लऽ कऽ मूड़ी मलि लिअ बड एकरा ढील फड़ल छै। ढील के ताकि देतै ओ लए तऽ एगो कहै छियै तऽ से तऽ सुनबे नहि करै छौ। अच्छा एहि बेर हम विचारै छियै दशहरा में हँ लड़की खोजऽ लए जेबै। हँ बुझले हँ तू नीक जकाँ माल जाल के देखिए कमैहा खटैहा बढ़िया जकाँ। अरे नौकरी जे भऽ गेल से छोड़ि देली। मन नहि लगै हमरा कुछो में नहि वएह दुआरे एकरा किछु में नहि मन लगै छै। आ तब हमरा कहतै बियाह कऽ दे काम धंधा किछु नहि करतै तब हेतै बियाह यौ। हमरा से छोट छोट छौड़ा के भऽ गेलै हमरा नहि हेतै। बियाह पर जे मन यऽ छौड़ा के मन जे करकराइ छै बियाह पर से देखियौ। तऽ खाइत रहू झरकल रोटी। ई झरकल रोटी नहि खेबो जो दऽ दियै माई के खिया दियै। हँ जे खिया देबै मरद कहूँ रोटी पकौ लगा। जो छुछे पानि हम पीब के कोनाहु अबै छी जो जो बुझलहुँ हम। की करियै बुढ़बा तऽ कुछ नहि कहै। आब की करियै नहि खेबह तऽ नहि खा भेजऽ तऽ पड़बे करतै कुछ ने कुछ तऽ पेच खेलऽ पड़तै। रोटी तऽ जानि कऽ झरकौलियै या पेच तऽ खेलऽ पड़तै कुछ ने कुछ। नहि एमरी तऽ पौरका नहि पौरका तऽ तेसरा करैत करैत ई हमरा पूरा टाइम पास कऽ देला। बुढ़बाके तऽ जानि कऽ रोटी हम झरकबै छी एमरी साल तऽ नहि छोड़बै। सबके देखै छियै आगा पाछा छोट नमहर हमरा से छोट छोटके भऽ गेलै। आ ई बुढ़बा दान दहेजके चक्करमे सुनबे नहि करै है। हम तऽ कहै छियै एगो फुरफुरिया दऽ दे हमरा बस ओहीमे जाइत रहबै गोर लगायवला सब रहबे करबै कुछ दिन गाड़ी चलतै बस बम बम आबा। आब की करब मोनो गरमा देलक बुढ़बा हमरा। आब जाइ छी हारल निशा, आब नहेबो नहि केलियै, आब नहायब धोअब जे हेतै से हेतै। दऽ देबै महीँसके नाइ।